कथी कथी बनाबै छियै? एरो बनेबै कथी? सुन, तू जहिया भी जाइ छी बेचै लए, तोरा हम 10 मिनट दोकान छोड़ि के चलि जाइ छियै तऽ तू जहि पटार बेच के सामान की करजी नहि करजी, पूँजी के तू नाश करने जाइ छी, बुझली? हाँ। आइ हम रहबो दोकान पर, सारा हिसाब लेबो, बुझली? आ बढ़िया से बेचिहे, हेतौ ने बेचल? बेचल हेतै की। आ उधारो कोई खा के जाइत रहो? उधार खा के चलि जाइ छै, पैसे ने दै छै। नहि दै छै? नहि दै छै। आइ बकवास जे करैत हेतौ रहै छै। उधारी वाला जे हेतौ हमरा देखाबियौ ओकरा, बुझली? आ बढ़िया से बनल ले, पजार स्टोव के। आ ठीके छै, हम स्टोव पजार दै पजार आ छियै। चॉप के बना, जल्दी रेडी कर, बुझली? हँ, ठीके छै। यार, सब दिन ठेला पर बेचैत बेचैत कतनो बेचै बाबू जाइयो। चाउमीन लेबै? गैती चाउमीन। आबि गेलै रौ। आँय? जमीन दियौ ने। जमीन दियौ? हाँ, हम जमीन व्यापारी छियै ने। जमीन मांगे छी ने अहाँ से। तऽ तेना कहे ने चाउमीन दियौ, तू कहै छी जमीन दियौ। तू हमरा तऽ सुगमवासी बना देबी लागै। नहि, सुगमवासी नहि बनायब। जमीन कए टका प्लेट दै छियै? चाउमीन हमरो दिअ रे, 40 टका प्लेट छै। दिया ने। 40 एक टका? प्लेट दियौ ना। हँ। तऽ महग नहि छै? सब हमरा खाइ छी 30 टका, अहाँ कहै 40 टका। या दियौ ना, दियौ ना चाउमीन। ए, तू तऽ लागै छै ए, मतलब हमरा घरे व्यापारी मुर्गा हमर काम छै। बैठा देबी। ए, बहुत जे रेट छै सएह रेट तोरा देबो। हमरा क्या ने खाइ छी 30 टका, 30 टका, तू कहै 40 टका। बोहनी नहि भेल छै। सुनू कनि ना, किछ किछ नहि करी दू ने। बार दियौ ना, बाद में ना पैसा के बात दे दियौ। होतै। दियौ ना। दियौ ओकरा दियौ। खा लेबै पहिले, देखबै कि हने खाय में। दे एकरा चाउमीन, दे दे, एक प्लेट बना के दे दे। ई के छियौ? हमर कोइ चिन्ह छै? तोरा कोइ कोनो मतलब हमर छौ? दूल्हा है। वाह, एकरा लाबी चाउमीन खियाबै लए? तऽ कहै चाउमीन नहि खेतै, कथी खेतै? अरे वाह, दे कनि बेसिए दे दे एकरा। ले खाओ ना, हाँ। लियौ ना, अहाँ कुछो कुछो लऽ और लू। लेबै कुछो? हाँ, हम नहि खेबै ई सब, नहि हम मन नहि पड़ि लेब, अहाँ लेब तऽ लियौ। अहाँ चर खा लियौ तब। देखै छियै। चरपटी बना दे बरू, चरपटी खा लेबो हम। अरे चटपटी ई खाइ छौ तू? चटपटी खेबी? नहि, छरपटी खेबो। छटपटी खेबी? अरे एकरा छरपटी बना के दे दे, पेट झड़तो, टॉयलेट के नहि, होत। नहि। नंबर छौ कि छोट छौ? हमर तऽ बहुत बड़का छै। वएह जे टॉयलेट जाम नहि हो। एक टॉयलेट में ने 7 आदमी घुसै छै। ए, दे एकरा दे। आ बुझाइ छै ना कि बोहिनी हमसब देखी बड़ कमजोर घर के छियै, गरीब बोहिनी छियै। नहि भेल छै, बुझली? बढ़िया से खो। ओ सूप पैसा के धाक नहि देखाबऽ ने। पैसा कते लेबऽ तू? हाँ, कते पैसा लेबऽ तू? पहिने खेलियै नहि ने, पहिने पैसे मांगे छौ। मरो, हम तोरा पैसा मांगलियो कि हम तोरा कहलियो अखनी जे नहि, मतलब तू बोहिनी हमरा नहि देबऽ भेल छै। सामान तब ने खेबऽ हमे, तब ने तोरा पैसा देबो। उछल उछल के कनिया खाय जो। हमर कनिया कुछो करै छै। घोड़े नहि तऽ उछले जो, घोड़ दौड़ में सान रे एकरा रे। बाप रे, बड़ा टेस्टी है यौ। देखी छै। केना बनाबै छी? हँ, बड़ नीक लागै छै, अहूँ खा कऽ देखियौ। एहिमे बन्हा कोबी दै छियै, सड़लहा फूल कोबी दै छियै, बुझलियै? आ रसून दै छियै, बुझलियै? ले, छरपटी कहाँ बनै छै तब? बना ने रे, तू स्टाफ केहन छी? तू तऽ हमर दोकान बैठेबी, जल्दी जल्दी दे ने बना के। चर चर बना, चर चर बना दे, हमरा काम बैठा छै ने, बहुत। बनाबै छै। इमहर आवाज जाइत रहियै ते। तोरा घर में एते काम छै तऽ चटपटी लए कथी लए रुकल? तऽ हमरा ई खाइके मन चटपटी लगै ने। जे खाइ छै हाँ। ओकरा आशा करऽ पड़ै छै जे आइ खाइ छै, काल्हि फेर घर से दौड़ के आबै छै, श्यामलाल के चटपटी नहि भेटै छै। आ आइयो। जे खाइ छै ओकरा छटपटी धेने रहै छै। सुन ना, ई कथी के बनबै छहु? ई पिलुआ नहि जे छौ चाली नहि, ई गहूम के आटा के बाँटि के बनबै छियै मशीन मे। बेचबो करै छै? कहै छौ कि अथी चाली नहि तऽ के खतै तोहर? खेतै ने, श्यामलाल के चाली वाला चटपटी खाय लोग लाइन लागल छै संसार मे। एहन बात नहि उगवा बाजऽ। नहि सकै छियै हम। मन भी टिक जाइए हमरा। अरे ओ धरुआ के की हेतौ तऽ कहिया के आबै छौ ओकरा ओ, कनि चिन्हाबियै चटनी हमरा। दे ना, चटनी दे ना। घरवा के की सब नहीं है। ना, चटनी दे एकरा। सॉस दियौ, सॉस दियौ। ई सॉस छियौ। नहि, फुटल ले छै। सॉस हटा। खो। हो, कनि धनिया के पत्ता दे ना हो। अरे तू एकरा केना पाल सकबी? तऽ घर लऽ हे, के चुप आ ना। ई तऽ गाइए भैंस बढ़िआँ से माले खाबै, जाल पैसा नहि दै छै कि फ्री में खाइ छियै? ए बाप, पैसा एखन देबो ने केलकै आ फ्री करै छै। लिअ ने धनिया के पत्ता। कनि नूनो दए दे रो। नहि, नून नहि पड़ै छै। नून नहि खेबी? नहि, एनते खबै। ये खाना है, कुछ लेबै तऽ खा ए, ले। ना, ना, खाय हमर खातिर छरपटी- केना छरपटी हल्ला बनि करै रहल छै छै। हमर। आ ओ कुंडल वाला छोड़ा एने नहि एलो या एतो तऽ कहिया? कथी करबौ? बढ़िया गाहक से- के तू केना बोली बोलै छौ? गाहक के मिला के रखै छलो की? बिरला बाबू कोने गेलो? तू लेली रे? हाँ। कथी लेली? कतऽ तोहर घर? नहि चिन्हलियौ बच्चे। हमरा घर से तोरा कोन काम छै? तू चटपटी खाय लेल छी ने? चटपटी वाला से मांगे छियौ। ई चटपटी वाला हमर स्टाफ छियै। स्टाफ छियौ? हाँ, तू चटपटी खेबी? ए, हाँ। क्या टका के? 20 टका खा लेबै, क्या टका खेबै? एकरा 20 टका के चटपटी दे। कोने दोकान छियौ? दोकान हमरे छियै। ए, हमरा थाहे नहि छलौ। पहिलो साहब के पहिलो साहब के खाइत रही। हाँ हाँ बोल घरे लेकिन खा लेने छियै 1-20 टका के। तू स्टाफ जकाँ लागै छौ, उ बुझाइ छै मालिक। ए वाह मालिक छियै तऽ की भए गेलै, वएह मालिक छियै तऽ की भेलै। और दियौ ने कुछो यौ। नहि अहाँ दियौ ने। आब कथी हम देबै? नहि खेबै। की देबै? छियै दोस्त यौ? चटपटी बनायल। हाँ? के छियै दोस्त यौ? हम कोइ चीज अहाँके मतलब छै से? अरे मतलब छै ने। केना मतलब छै? हमर कनिया छी हमर। दोस्त दोस्तनिया भए गेल हम। हाँ दोस्तनिया लागल। केना के दोस्तनिया? केना ठीके अहाँ छियै। दोस्त कहलियै हमरा ठीक छै। अरे दुकान पर नाता गोता छुट जायत, दुकानदारी करबै कि तोरा आरके नाता छुट जायत, चटपटी खेबही तऽ कहो ने। हाँ। दुकान दोसर दिन लए के जेबै। बनाबू ने हमरा खेबै दो करबै। चटपटी दे एकरा। वाह केना जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाड़े, ओ साबर नगोर बाड़े हो। ओ हमर कनिया के सुने सुने गाबै। तोहर कनिया के ने गाना गाबै छै लोक तऽ सुने वना छै तऽ आबै छै घुरि गाबै। चटपटी खाय लए की। ओने मात घुरि गाबै। होरन के पैसा नहि छै जे होरन लगेबै, नहि डमरू राखने छै, आवाजे दै छियै। ओने मात घुरि गाबै, हमर कनिया के सुने सुने गाना गाबै। ए बा तोहर कनिया हाँ? एक दिना चटपटी पे- दुकान पे एलो कि ना कनिया के धाक देखबै छी हमरा। एक दिन नहि सब दिन खाइ छियै हमरा के। सब दिन लए के आबियह, कनि कंसेक्शनो कए देबो। कौन से तोरा आइए मात्र। दे एकरा ए दे। ऐसा बोलिए नहीं बोलिए, दादा जुठे पड़े तोरा दे पर उझल देबो। आइ अल्लाह चटपटी ला। चटपटी आउ। मालिक छ त मालिक मालिक छ कि नो करते से जका रह। ए एना धक्का नहि दह। वाह एकरा लाइ दे रे, कनंग राखबे एकरा, ई तऽ धक्का 2 किलो के दे। हम राखै छियै ने, तू नहि ने राखै छौ। मुका मुकी शुरू कर दे बाजू से। खेलके चटपटी जेना बॉल पड़ि गेलै। ओ बाबा हो बाबा हम ऐसन मगी ना करम। रे रे बाबा अपन अपन तू काम कर ने। सुन पैसा ला, दोस्त यौ पैसा ला। मगी के नहीं राखब। रे पैसा ला, तू अपन काम कर। ला पैसा। पैसा तू अपन पैसा ला। बाबा तब न। हाँ? ई सब तब ने देबो। फेर ई कुंडल वाला छोड़ा के देली। पैसा देते ना देलिए एतऽ। ई कुंडल वाला गेल रहो इतना खा के। हां खा के भाग। हिसाब तू क्लियर रख। कथि बोले तो मगी के नहीं राखब, ऐसन छड़ा पर त हम अपने नहीं रहब। यो दोस्त यौ। अहाँ बात करिए, अहाँ बात करू ने। हां हमरा नहीं बदलू एखनी, ए। अपने अरे से कहले कि हम अरे मगी नहीं चुप। राखब, के छड़ा छै नहीं। चुप चुप। एहन दोस्त दोस्त बोलै अरे छै। चुप। ए दोस्त बगन चुप। ए दुकान पर हल्ला नहीं कर, आराम से खा जो। हमर दुकान पर फजगज नहीं उठा, नहीं तो लोग कहते खाना श्यामलाल के खाना। चटपटी दुकान पर लड़ाई। पहले एहन बात बोले है के दुकान पर हम हल्ला उठेबे करबै। और कोई तो जो नहीं ना तो खुद बने दुकान कहै छै तऽ उछलै छै और उल्टे हमरे पर। तखने से सुनै छियै तोहर। गाना गाबि गाबि सुनाबै छै। हम कहै छियै रोज से तऽ उछलै छै घोड़ा नहि। तोरे भाई हां हमरे भाई छियै, गाम के छियै तऽ भाई छियै ने। गाम के छै तऽ ओहि से हमरा एना कहल को। हां यहाँ ना ना तू की करै छी पैसा ना ना नहीं देबै, चल। पैसे नहि देबै, हम पैसे नहि। ककरा नहि देबै? चटपटी ए एना एना हमरो होइ छै काल, एना एना पैसे नहि देबै। बात करै छी, नहि चल। एना एना करै छी। कहल के तोर भाई कले हमरा कहलिए ना, भाई के सिखा के तू हमरा बेइज्जती करवाबै छै हमरा दुल्हा के सामने में। अरे ई नुआ तुआ एना समर के एना एना कथी लए हमरा दिस करै? कर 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 मरवाड़ तो बस सीधे नहीं पहुंचल हम कैसे न हमर मगी छै मालिक से। के ए मालिक अभी मार वाला के मालिक से नौकर बना दे। अरे एक बेर हट तो सब गोड़ा हट, हट एक बेर। या या हट कथी चलो ना अहाँ साइड हो ना। अरे सब गोड़ा छोड़ हट दियौ, तो हट तो छोड़ हट एक बेर हट। या ना या ना यो हे पकड़ू, हे पकड़ू, हे पकड़ू। ए ए, अरे हम एकरा से फरिया लेबै की। पकड़ू देख। ए बा भैंस के दूध पीने छी गे? पारा के पी ले छै तोरा की जाइ छौ? पारा के पीने छियै। कुदल ही गेला हमरा देख, हमरा देखा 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 के कुदबी। ए ल लिअ अखनी पैसा, आब ल चल, लिअ चल, पैसा। चल। अखनी हम भिड़े छी, मन गरम भेल जाइ छै देखबी ल लिअ तू, पैसा। देखबी अखनी। या बा या बा एखन। रे पैसा दे ना। रे लात एकटा रे रबिया ला घर से दबिया ला लात रे। चलाबै छियै। पैसा खा लेलकै छौड़ा कतऽ कहल गो बाबू हमरो घर में बाल बच्चा छै। कहलियै धाक धमकी देखेबै पैसा दए देतै, पैसो पैच गेलै आब पूंजी बढ़ि जेतै। घर में घर वाली कहै छै भरि दिन बेचै छी पैसा कहाँ छौ? ए हो उ पैसा नहीं देलको, हम पैसा हमहूँ जाइ छियौ घर आब। तोरो सुतरि गेलो रे। उ पैसा नहीं देलको, हम कैसे तोरा पैसा देबो आब? पैसा नहीं देबी? नहीं देबो, हम जाइ छियौ घर। कमा के देना रे, लाल पैसा रे। फ्री के माल आबै छै, पैसा दही। बाबू आप कनिया की कहबै सब फ्रीए वाला गाम में आबै छै। कल से टोल चटपटी बेचल देबै रे, चल ठला तला ले चल, नहीं बेचबै टोल में। हम जानती है एते दुख जे हम नहीं जतियै बेचै लए, का कनिया के कोन हिसाब देबै की कहबै। ई आबि के छौड़ा एकर कनिया तू खा गेलै आ खा के हमर सब हेक देतै टॉयलेट में। ओ बाबू।